एहिठिना बैठला से दिन गुजर चलि जेतऽ। तब कतऽ जेबै? आ जेबऽ ओने घुमि फिर अयबऽ, नैहरा से आयल छलऽ फोन, जेबऽ नैहरा से ने। कहिया फोन केने छलऽ? और तेरी बाप काल्हि खिना फोन केने छलै जे कोई ना आबै के नाम लै छै। तऽ हमरा कहलियै काल्हि खिना, आइ बाजै छियै। जा जा जा, चलि जा चलि जा, ओहिठिना से चलि जा आ की कहै छै टेम्पू पकड़ि लिअ। चलि जेबै आ नाना जेतै तऽ एक रतिया नहि आ हेतै। नाना जेबै से आब हमरा हैत गाड़ी घोड़ा चलायल आ ककरो जाइत हेतै ने तऽ चढ़ि कऽ ओ चौक पर चलि जइह आ टेम्पू पकड़ि कऽ चलि जइह। फोन केने छलै आबै लए, जा ने जा ने। फोन केने छलै, आब की भेल हेतै आ नहि भेल हेतै। हम जाइ छियै, एक रतिया देख लेबै। तोरा भरोसे रहबै तऽ कहियो जायलो नहि हैत। केहन छै, कोना छौ कनिया? कनिया। हाँ, कथी कहै छै? कहै छै कि हमरा नैहरासँ फोन केने छलै, बुझलहो? आब की भेलै नहि भेलै, हमे जाइ छियै, एकटा देख अयबै की भेल। घर में एते आश्रम के चले तऽ हमरे सबके तऽ आइ तऽ चले। तोहे रहिह आ बुढ़बा रहतै, 2 दिन मे हमे बुढ़बा चलि के जेबै। तऽ बुढ़बा के तऽ हरदम मने खराब रहै छै। नीकसँ दिह खाय ताय लए बुढ़बा के, बुझलह? हमे 2 दिन मे काल्हि नहि अयबह, परसू चलि अयबह। हेतै तऽ मगर तुरन्ते चलि एतै। हँ, चलि अयबै। नीकसँ रहिह, लड़ाइ झगड़ा नहि करियौ। लड़ाइ झगड़ केकरा से हेतै? खाय ताय लए दिह बुढ़बा के टाइम पर। हेतै, नीके से मानबै। हेतै, लिअ। बुढ़बा के मानै छी। बुढ़बा कहतै तेज दशा करबै ने, हमे करबे करबै। आ कनिया, एना आबऽ, एना आबऽ। हाँ, कथी भेल बाबू? आब बैठऽ कहै छियऽ। बैठ, ई की सुनै छ? आ देखऽ, सुनह ने, सएह कहै छियऽ, की सब जमाना छै। बुढ़बा खतम भए गेलै। बुढ़िया के पठा देलकै, बुढ़बो खतम छै। बौआ के फोन। हेलो। हेलो। बौआ रे, आ निके रह बाबू, निके रह। गोड़ लागल के बौआ के। निके रह, निके रह, खूब जिय। आ ठीके छौ बौरी। बौ, कनिया के बात हमरा नहि कह। कनिया हमरा नहि सम्हरतौ। दिन भरि 10-10 टा छौड़ा आबैत रहै छै, गप करैत रहै छौ, 12-12 बजे राति तक मोबाइल लए कऽ रहै छौ फुलबाड़िमे। वएह तू की कहै छह? कहै छै हमर तोरे बेटा कहै छौ, फुलबाड़िमे जाकऽ गप करैत रहै छौ। आब से तऽ तू जा, हमरा पुतह नहि सम्हरत ई गप सब, नहि सम्हरतौ। तू झट दऽ कऽ अपन चलि आ, हमरा पुतह नहि छौ सम्हरे वाला। बौआ रे, कनिया। कथी कहै छलै आ बाबू? बौआ के फोन आयल छै, गप करह। ओहिना ओ हरदम फोन करैत रहै छै। करह, देख दे गप। कथी कहै छलै से? हाँ, हम नहि कुछो करै छी, ओहिना कहिए। राखू फोन, अखन कखनो करब। कथी कहै छलियै से? की कहै छिय तो? हाँ, हमरा विचारसँ चल आ जे जे कहै छिय से कर। आ उ जे ओना भेल घुरै छ दह दिस, तोरा देख तऽ की छ कमी? बैठल बैठल। हमरा तऽ नहि छै कुछो कमी। हमरा कथी कमी छै? हमरा साउस छेबे केलै, ससुर छेबे केलै, घरवला छेबे केलै, हमरा कमी कथी कोनो के छै? सिंगार धन पेटारमे सम्पत्ति कमी छेबे छ तऽ केलै। लाबि दै छिय। नहि छै हमरा कुछो आ कमी। ई जे एकरा फोन करै छै, दुआरि पर टावर नहि छै, चलि जाइ छै, देख रहती, ओहो खातिर ओकरा कहि दै छै। तऽ कहबो ने, तोरा अपना घरमे की नहि छै जे तू जाइ छह लोकसँ गप करै लए? आँय, हमरा धन लोक से सम्पत्तिके गप कमी करै छै? छै? अपने से गप करै छै कि दोसर से गप करै छै? हमरा धन सम्पत्तिके कमी छै? आँय, कह तऽ अखनी। बाबू। छौड़ा तऽ बड फाड़ि छ तोरा पर। हमरा पर? मुल्क फाड़ि छ तू। कथी रहै छ लए? तू रहै छ लोक से गप करैत। लोक से कोन गप करै छै? अपने दुल्हा से गप करै छै, दोसर से कोन से गप? मोबाइल लए कऽ 12-12 बजे राति के आबै छ। बे, घर में यहाँ टावर नहि रहै छै, ओहि खातिर ओतऽ जाइ छै फुलबाड़ी में। आँय, कह तऽ, अपन घर के बात अपना घरे में राखबह तऽ नहि हेतै? आँय? तऽ घर के बात घरे में एकदम बाहर में बांटे छै? अपन घर के बात तोरा ई देखह तऽ एते धन सम्पत्ति छै हमरा। कथी के कमी छै? से तऽ नहि छै हमरा कुछो कमी। और कथी कहै छल से कह। सब चीज के कमी छै तोरा। ई एक भरि के सिकरी देखै छियै हम, 1 किलो के बना देबह। से तऽ हमहूँ कहै छियै, हमर ससुरे छै धनिक, हमर घरो वाला गेल छै 5 किलो तोरा जेवर चांदी देबह, आधा किलो सोना देबह। जे कहै छियै कनि हमरा मनमे आबह, मनमे रहबह ने तऽ तोरा जे जे लेबह से से देबह। मनमे हम केना के रहबै? सेवा करिते छै, सब कुछ काट खाइल आ देबे एक करै रत्ती छै। एक रत्ती मने खराब भए जाइए, कनि तेले लए कऽ अबह, जाइत तऽ देबह। सेवा नहि कए दै छै से? सएह तऽ कहलियै, आबह ने, आबह आबह, कनि हमरा मन खराब भए गेल, जा एक रत्ती तेल नेने आबह, जाइत दए। हेतै, हम लए कऽ आबै छी। आब दर्द करे आबिते तऽ छियै, तुरन्ते भए जाय लए गेलियै। आ कह तऽ बौआ, फोन में की कहलक से सब छौ मन? हाँ, हमरा सब मन छै। हमरा की कहलकै? हमरे एगो कहलकै ने। कहलकौ ने तोरा जे बाबू जे कहतौ से करियह? हाँ, से कहलकै। तऽ आब क्या दै छै? तऽ आब कथी करि देबै हमे? जे कहलकै से से भए गेल। कते जाँतबह आ एक रत्ती लगमे बैठबे करबह, सएह तऽ कहै छियै। एक रत्ती लगमे आ रह ने, की बाबू, ई करबह? की करै छ? आब की हेतै? आब अपन घर बात बाहर नहि कर पड़ै छै। बैठ ने, बैठ ने, बैठ ने। ई कथी कर छ बैठल आब छै की सब? अपन घर के राखने रहबह ने तऽ नीक हेतै। आब गाम समाज की कहतै? हम तोरा ई की 1 सेर आ सेर के 5 सेर चांदी देबह। अपना हमरा खाली मन में तू रह ने, कोनो बात नहि छै। बुढ़वा के देखै छियै बदनेती। बौआ छै, सब संपत्ति राखने छै, सब जमीन तोरा हम खरीद देबह। हेतै हेतै, तऽ ई चालि कोन छै से कह तऽ। आब की करबह? अपन घर के अपना घर में राखब ने। आब हमरा लोग मन में देखतै की रहब, करतै? किछो हो कहतै। एलियै हो। आ बौआ, की करै छह तू? आ नहि, से हमरा मन छलै कनि खराब। मन खराब छल तऽ उ जानि देता कि तोही ओकरा नहि जानै कहलियै छह। भए गेल बहुरिया भए घर गेल। सुर अहाँ एना एना कहने तऽ आबै छलियै छल ने? घर सुर सएह ए, कहलियै की भए सब करै छियै बुढ़वा संगे? अहाँ कहने छलियै बाबू के सेवा करै ले। सब कुछ करै लए कहने रहियै कि यानी कि सब कुछ करबै कि कान धना करबै? वएह तऽ कए दै छलहुँ ने। बुढ़वे संगे लफा शूटिंग करै लए कहने रहियै। बाप रे, से कर छलियै? ए, की मनबै छौ तोरा? नहि बाबू। बुढ़ भए गेली ना के लगले छौ। अपना हम जाइ छियै विदेश आ तू अपना मने काम करबही। घरे के अपने मने काम करबही, अपने मने। घरे हर के कथी। काम देखरेख कर। सब खेल ई करै छै। हाथ दै छियै, हाथ एतऽ तोड़ि देबौ, तोड़ि देबै। या एतऽ, या एतऽ। नहि नहि, रुकबै हम, रुकबै कथी? तोड़ नहि लागि जेतौ। नहि मन किछो बढ़ल जाइ छौ। नहि किछो हे, छलै बौआ। हम कमबैत कमबैत सबके छोड़ि दै छियै, लाल बहुरिया के बौआ, छोड़ि कऽ किछो हम नहि छलै, किछो छलै। विदेश में खबै नीके छौ, छियै। नीके छौ, सब- नीके छै, नीके। सब चीज नीके। कहीं फंसा दिअ, मुँह तोड़ि छोड़ दिअ। नहि, नहि, कथी हमरा बूढ़ लोक के। बूढ़ में तू बुढ़ारी में घिढारी करै छोड़ छी। कर। कुछो आब ना। जे केलिए से केलिए। ए बुढ़वा खातिर उमर के समाज के लोग सब अपन तोरा अपन सएह धर्म मन चलि हो तऽ तू कहि दिह हमरा क्या दे, दोसर दोसर क्या के दो, हम विदेश जतियै। नहीं नहीं। कि हमरे बहुरिया के तू आब अथी जे करबै भेलै की? से भेलै। आइ दिन से समाज में हाँ? एहन नहीं होना चाही। ससुर और छै, पुतोह और छै, कि तोही ना छी? समाज में नहीं होना कल चाही। अहाँ कहि दै छियै सब कुछ। सब कुछ करै लए कहलियै, भनसा भात, टांग में तेल देला, जाइत तब पी कथी लेला। करै छलियै से? की नहि करै छलियै अखनी? उठल एना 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 की करै छलियै? उठल कहल कर छी तऽ घाटो से चलि जाइ छी। कहल कुछो सुन। नहि करब आब हमे। नहीं राखबै एकरा हम, दे आबै हम गाम, नहीं राखबो हम एकरा। रहबो नहि करब हमे। जल्दी बाहर भए के चल जाओ। हे, रुक रुक। बड़ मन बढ़ल छै। देत रहै छै सब। तू जे जे मन फुरै छै से से करै छी। छे करती विचार तोरा। नहीं, दिया अखनी, दिया अखनी। नहीं, धए ठीके दियौ। कहली। धए दियौ अखनी। ठीके हाँ? कहली, बहुत ठीके कहलियै। गलती हमरा से गलती? भए गेलो। अहिना केना फुरबी तू? आब हम जी के करबै की? ऐसे बढ़िया तऽ मरि जनै भी छै। खा के मर जो, भी खा के मर जो। व्यक्ति समान पुतोह होइ छै। हमर नेचर जरूर गड़बड़ भए गेलै। नेचर गड़बड़ भेलो तऽ आँखि निकालि के तू मर जो, चल जो भी तू मार। जाइ छियौ हम, बोलू मरिए जायब, बढ़िया रहत। जे भेलो से तऽ भेलो। ले आब आइ दिन से एहन काम नहीं करना चाहिए। हम जाइ छियौ, मरि जायब। जो जे मन है जो से खा लीहे। कतऽ जाइ छै? आबऽ, आबऽ। नहीं, जादे बहुत जाइ छी हम। नहीं नहीं नहीं, सुना सुना, हे तोरे प्या के हम छियै। तू चलि जेबह तऽ ककरा देख कऽ हम रहबै आ धैरज बान्हबै? ई सम्पत्ति हमरा नहि सम्हरतै। ठीके छै, जे भेलै से भेलै। हम ककरो नहि कहबै, एते मार के ककरो नहि हम दुनिया सबत कुछो कहबै, बुझलह? सएह बाबू, घर बात हाँ, नहि हम ककरो कहबै, लेकिन हे तहूँ अपन चेत के काम कर, बुझलह? घर परिवार पुतोह होइ छै बेटी समान। हँ हँ, बेटी सब। तोरे पर ने छोड़ि कऽ हम गेलियै विदेश कमबै लए। सही बात छै, सही। हमरा ई सम ई एक कट्ठा के खेत बेच बेच खेतियै तऽ हमरा गुजर नहि जैतियै? जैतियै, जैतियै। चलि जैतियै तब कोनो बेटी छै हमरा जनमल? आब जे- दूटा बेटे टा छै। जेहन केलू तेहन पेलू। आब आइ दिन से समाज में एहन नहीं होना चाहिए। हँ, से अपन कहि दै छियै। ए, कोना गेली टेढ़ी वाली? अले, बैग your राख। आइ दिनसँ चुदुर बुदुर नहि करिया, से हम कहि दै छियै।